खाली टेंशने पे टेंशन होइत रहै छै। आइ स्कूलमे हे ई फीस लगलो, काल्हि हे ओ फीस लगलो, फीसे फीस। तब जे छै से लोकसभ नहि पढ़बऽ सकैत रहै छै धियापुताके। हाँ हेलो, हाँ नमस्कार नमस्कार नमस्कार। के बाजै छियै अपने? ए ए ए ए ए। हाँ सर, प्रणाम प्रणाम प्रणाम। ए स्कूल आबऽ पड़ता? हमर छोड़ा सब दिना स्कूल नहीं जाइ छै सर से। ए अखनिए चलि एबै सर की खा पी के एबै? हाँ 10 बजे तलिक में हेतै सर। ठीके छै। ककर फोन छियै? स्कूलसँ। कथी हेतै, राखू सर। कथी कहै छै? मास्टर साहब कहै छै स्कूल आबै लए। कथी ले? तहन गेलियै। तऽ कहैया आबै लए तऽ जाउ ने एकदा एबै। तो ई जो हमरा लाजे होइत रहै छै स्कूल जाइत। ए कोन जमानाके जनमल छियै यहाँ आँय? आ तू माय छी तऽ तू नहि जा सकै छी स्कूल? माय छियै तऽ अहाँके लाज होइया? माय जेतै ओकरा मरद पुरुषके लाज हेतै? आइ मरद पुरुष ने जाइ छै स्कूल कि महिला लोक जाइ छै? नहि रहै छै घरमे मरद पुरुष तब जाइ छै ले जानी जाइत कहिके। हम पढ़ल लिखल छियै, किछो पूछि दै तऽ? पढ़ गौ बाबू सब यै, बिना पढ़लहा लिखलहा लोक बेटा बेटीके नहि पढ़बै छै, नहि जाइ तू छै। कनि नीको छी देखैमे, जो ने। हम नीक छियै तऽ जेबै, अहाँ खराब छियै। है हमरा मुँह लाज होइ छै। मुँहमे मास्क लगा लेब आ तब जायब हैत। अहाँ जाउ ने, कहबै हमरे बेटा छी तऽ की भेलै? चुपचाप रहो, जाउ यहाँ स्कूल। आ किछो कहतै तऽ? यहाँके मुँह नहि यऽ जवाब दैके? ई यै सारू तऽ दैते छी। हँ तऽ दैते छियै। आब ई छौड़ा नहि जाइ छै स्कूल कि की करै छै, कि पढ़ाइमे कमजोर छै या कोनो बात, यहाँसँ की पूछतै ये? अहाँ कोनो पढ़ै छियै जे यहाँसँ कोनो चीज पूछतै कि अहाँके अपन बेटाके बारेमे किछो कहत नीक बेजा कि पढ़ै छै नीक हमरा तऽ जकाँ? कहै छियौ, जेबै शुरू शुरूमे प्रणाम करबै। हँ। सब मास्टर रहतै तैठिना कि अलगेमे? कतऽ ये जाइ छियै ने तऽ जे मास्टर छियै नमस्कार कहि देब, नमस्कार सर। हँ नमस्कार तऽ करि लेबै हम। हँ आओर? आ किछो आओर नहि ने कहता? नहि, यहाँ बच्चाके बारेमे कहत, अपने छोड़ाके बारेमे। हेतै। हेतै ने तऽ चलि जाउ, कपड़ा सपड़ा लगा लिअ, चलि जाउ। चल अरे पकड़। कोन बकलेल हाथ छियै, किया नहि गेलियै? कोन हमरा कपारमे अकलेल बकलेल सठि गेलै। इहो अमादीके देखी तऽ कते कते चेका बान्हने छै, ओ पुगतै कि नहि पुगतै? ओतऽ देखने आदिके आम आदि कहै छै ने। हँ। ओकरा पूजा करबै ने। हँ। तऽ सरस्वतीके पूजा आबै छै तऽ ओहिमे तऽ पूजामे तऽ अचार चाही ने। हँ। वएह अचार बनायके लागि तोड़िके ओहिठामसँ उखाड़िके आ सफा करैके ओतऽ धूप। माँ, हम कथी भेलौ? हम स्कूल जाइ छियौ। स्कूल जाइ छी? हँ, आ कहलियौ कि हँ। से बिल आयल छौ 25,000 के। कथी? 25,000 के बिल आयल छौ। नहीं चुप, बाप देखना छौ 25,000। ई बात नहीं बोल, तोरा पढ़बै छौ कि हम घर के लुटाबै ले लगा देना छियौ रे? तऽ हम कहलियै सरकारी स्कूल में पढ़बै तऽ बोर्डिंग में पढ़बै लए ए, लगेली। सरकारी स्कूल में जब तू पढ़ लेती तऽ देतियो ने पढ़ै ले, सरकारिये में भेल घुरै छली हैं? दोसर महीना के 10,000 बाकी छौ, एहि महीना के 15,000 तऽ 25,000 टका। अरे से पैसा देना छली तऽ 10,000 कथी में बाकी छै रौ? ओहि महीना कहाँ देना रही? नहि देना रही। हम पैसा नहि देना छली? नहि, से टोटल जोड़ि कऽ आइ हम ने एगो सर तऽ हमरा कहलकै रजिस्टर आनि कऽ सबके क्लासमे सुनेलकै एते एते छौ। नहि, आब किछो नहि करिहे तू, हमरे बेच ले, बुझलिही? हम नहि पढ़बा लिखबा सकबो। एक अनंग करबी तऽ बेच लेने तऽ हमरा जखन तखन जखन तखन आइ एते भेलो 5,000, आइ 10,000, काल्हि 2,000, काल्हि 1,500, अनंग करके तू मांगै छी पैसा। घरमे एकदम से अब करि देने छी, घरमे छुछी लगा देने छी। तऽ से तऽ आब हम ओ हमर प्रॉब्लम नहि छै, ओ तऽ तोरा आरके समस्या छियौ। आ एकटा गप कहै छियौ, पिकनिको जेबै 1,500 टका ओतौ लगतौ। तू पिकनिक कऽ जेबही आ हाँ, ओहोमे स्कूल- 1500 टका लगतै। तऽ स्कूल से लए जाइ छै ए, सब साथी। जते फरमाइश करै लए मुँह से फरमाबै छी तते जोरे बेखर ने जोरही ने खना तब पता चलतौ तोरा। हम पढ़े लिख कऽ नौकरी चाकरी करबै तऽ हम जोड़बे ने करबै। नौकरी अखनी तऽ करबे पप्पा आ कमबै की छै तऽ करबो? तोरा आरके जोड़बी से ने। की खा हमरा नौकरी करबे आ आ नहि सब करबे। साथी समझाइ छै हम नहि जेबै। हँ ले हमरा मुँह- सुन एगो हाँ। बात कहै छियौ, फरमाइश बड़का बड़का करै छै ने तऽ कर, नीके छौ कर। हँ कही ने जोर तो कथी बापे कही? ने पढ़ लिख नीक जकाँ से, से हम अपने कहै छियौ बुझलिही। आ नहि जे पढ़ लिही नीक जकाँ से आ नहि जे तू जागीर खेली तऽ तोरा हम यमरी देब। सबसे पहिले यमरी दे, तू पास नहि भेली ने हाँ। तऽ तोरा हम पंजाब जीरी झाँटै आ काटै लए पठेबो जो। पंजाब तंजाब हम नहि जेबो से कहि नहि पढ़बी देलियै। तऽ कथी करबी? घर पढ़ै नहि छियै, उखाड़बी? भोर साँझ डेली किताब लए कऽ पढ़ै छियै। कतबो पढ़बै तू कहबी कहियो कहै छी तहिना बुढ़बा तहिना तू कहै छी कहियो पढ़ै नहि छी। तोरा कहबो कि एकदम से जो पैसा दै छौ हजार के हजार आइ चौक ओहि चौक घुमि आय हेतौ। आ माँ मोबाइलोमे जे छै से 20 टका भरबऽ पड़तै। देखै छी कतऽ छै लाठी, एको दाइ जे बजबही ने। की करै छी रे, कथी करै छी मोबाइल लऽ कऽ? कथीमे फोन कतऽ करै छी? हमही फोन करै छियौ कखन तऽ फोने कोन करै छी? एक स्कूल कॉलेज जाइ छी आ कॉलेजसँ घर आबै छी। आ साथी संगमे फोन नहि करऽ पड़ै छै? बड़ साथी नहि छै पैसा। ओहि दिना दीदीके जे फोन केने रहियै, हमरे मोबाइल जे केने रहै 50 टका सठा देने रहै। पैको कहलियै पैक लेबै आ से पैको नहि लिअ देलियै तू। आब तोहर मोबाइल से कर नहि करबो जो। हँ तऽ हमरा सेहो तऽ कहि देलियै, हमरा दए दिअ पैसा। नहि छै पैसा। 1500 टका उ आ जे छै से 200 टका मोबाइलमे भरबऽ पड़तै महीना, मंथली पैक लेबै मंथली। मंथली ए बहु भेल छौ, बहु भेल छौ। बहु हेतै तबे टा पैक लै छै लोग, ओना नहि लै छै साथी संग वाला फेर तू फोन बजै करै छी। गेली तोरा तऽ लाठी कतऽ छै, गेली कि नहि गेली एतऽ से? ले तोरा कहै छियौ तऽ एना आठ खिसियाइत रहै। हम खिसियाइ छियै? बाप रे बा, घरमे एकटा नहि पैसा रह दै छै कहियो। एकरा पढ़ै लए की देलियै? घरमे एकदम से बिलाइ छै जेना उड़ै छै पैसा। नहि सकबै हम, ई आबै छै आ ई मर्दबा तऽ हम देखा दै छी कोजर खसुआ कहींके। नहि तऽ जोड़ैत जोड़ैत एक एक पैसाके घरमे हमरा की होइए से हम बुझै छियै। कोनो चीज करै लए आइ हम कोनो ठिना जेबे करबै, कोनो चीज लेबे करबै, से तक लए पैसा नहि रहऽ दै छै। एकरे भरैत भरैत हमरा फुर्सत नहि छै। माटिए माटि छै ओहिमे, ताले माटि ढहतै आओर फूलऽ देतै। ई तऽ सफा भऽ गेल छै, कहै छै सुखै लए धऽ देबै एकरा। चटनी खाय लए ओकर तऽ कते नीक लगैत रहै छै, अचारे बना कऽ। जते राखि दै छै ओते रहि जाइ छै। आ गेलै कतऽ किया ने गेलियै? भोरे गेलै हन। कोन लिए स्कूल जाउ जे देखियौ बुझियौ की कहै छै मास्टर। गेलै से अखनी तलक नहि यऽ साहब। की कहलकै स्कूलमे आ नहि कह कहने छै छोड़ा, की करलकै आ नहि करलकै स्कूलमे की था ओते टाइम रहि गेलै। कोनो बात भेल छै तब ने अखनी तलक नहि गेलै। आ नहि रहतियै कोनो बात तऽ आयल रहतियै ने घर। बापे बुझै छै कि बेटे बुझै छै? हम की बुझै छियै? हम तऽ घरके एक अथी छियै, खाली कर आ घरमे भरि रह। मारि देबै, मारि देबै, की भेलै? मारि देबै आइ हम एकरा। की भेलै? कथी लए रावण जकाँ करै छियै? हटा रे, तू आइ घुसि देबै। अहाँ कथी करै छियै? चुप, की भेलो? कथी भेलौ? चुप ने। मोबाइल चले ने, मोबाइल चले ने रे। भेलै की यै? अरे ई अखन मारि ऐ, ओहन किया करै छियै आइ रावण जकाँ? अब यहाँ लाठी लगा तऽ अपने साथी हाथ। कथी ले मास्टर फोन करने रहे से बुझली? कथी भेलै? चुप ने, चुप। फेल भए गेलै वो। फेल भऽ गेलै? तोरा तऽ देबो ने अखनी, तोरा ढाई देबो हम। मोबाइल चले ने रे, हमरा तऽ माटी अखनी देखी तऽ गर्दन तऽ कथी करबै? मारे देबै धिया पुता लोक के। भर रास्ता मारि देलक हमरा। हाँ यार। मारबो ने हे मारबो ने आब जे किछो करलियै ने कहै छी ने घर सुन भए गेलै पैसा दे दे भरे राति मोबाइल चलबैत रहे पढ़े पर सुरता ने ओते दिन अपना ध्याने नहि छल कहै छलहुँ जाउ स्कूलमे बुझू की कहै छै मास्टर तऽ कहियो हमरा लाज होइ छै अनंग करै छलियै अखनी एकदम लाठी लऽ कऽ हुराठै लए बड़ नीक लगैया आँय ई मोबाइल साले दुनिया खा गेलै मोबाइल देलकै खा गेलै ए, चुप तू चुप एकरा से मोबाइल लए ले नहि नहि तोरो ढाइ देबो या हम नहि रहबै आबै अंगना मे गो बाबू गो ए एना सुन तऽ तोरा जे कहै छलियै नहि मोबाइल चला रिचार्ज की हम पैक लेबै एकदम से हमे पैक हमरा पैक अथी कर दे हमरा 25,000 टाका चाही 1000 रुपैआ 5,000 तखनी दै छलियै ने अखनी फेल भए गेली ले कर आँय लिखना रहियै तऽ मास्टर से हम फेल गेल। तू जे कहै छी लिखना छियै लिखना रहती तऽ मास्टर को पास नहि करा देतियौ तोरा मास्टर के लिए तऽ सब धिया पुता सब विद्यार्थी एके छै ने आँय कि ओ छुटियाबै लए जाइ छै ककरो नहि छुटियाबै छै तोरे ने गलती छौ सैटा लिखना रहियै सब दिन कहैत रहियै ने लिख लिख के आबै छियै फेरो से कॉपी चेक करबै तऽ पास भए जेबै दुइये मार्क ला फेल भेल छियै। हँ ई तऽ दुइ मार्क ले फेल एक मार्क से लोक फेल भऽ जाइ छै आ तोरा तऽ दूटा मे लागि गेलो। अंदूर मारटा गेल मारलक मारे जा। तऽ हमरा पर कथी सनकी झाड़ै छी भरि भरि राति जे मोबाइल चलाइ छलही सुतै नहि छलही तोरा कतबो कहै छलियै बौआ रे सुति रह पढ़ लिख भोरके 4 बजे भोरके उठिके पढ़ भिनसरबा साँझके पढ़ कतहु नहि जो तऽ तखनी खाली मोबाइल मोबाइल चल अखनी तऽ संसार ओहि मोबाइल खा बिगड़ि गेल छै मोबाइल लए लए के पढ़नाइ लिखनाइ लोकके कतऽ चलि गेलै से था पता नहि छै लेकिन मोबाइल चाही ओकरा ओहि मोबाइलमे पैसा रिचार्ज घरके एकदम से अथी करि देलकै छूछ बना देलकै। सुन कहै छौ जे चलेलही जे करलिही से करलिही आब तऽ नहि चलेबही अतऽ या अतऽ या सब काम ओहिनाए रहि गेलै अङ्गना घरमे अतऽ या अतऽ बैठ अतऽ बैठ ने बैग उतार मन शान्त कर बाप छलै मारलकै 2 थप्पड़ तऽ की भए गेलै नीके खातिर ने मारलक। अना सुन छोड़ि दही ओकर बात कर पढ़ लिख आब जे करलिही से करलिही पढ़ लिख नीक जकाँ से बुझलिही। देखी बौआ हे एते पैसा जे हमरा आरके बर्बाद करै छियै खर्चा करै छियै बर्बाद कथी तोरामे लगबै छियौ बेटा छी तै ने नीक बेजा के देतौ ज्ञान माइए बाप ने दै छै एक थप्पड़ मारै छै फेर लगमे के तऽ माइए बाप लै छै दोसर तऽ नहि लै छै। आँय ऐसे पहिला तऽ फर्स्ट केने रहियै ने। हाँ तऽ केने छली तऽ पढ़ने रहती तऽ इहो दाबि करती ने एहिमे कते तू मोबाइल चलाइ छली पैसामे कुछोमे कमी केलियौ आँय पढ़ैत नहि रहियै 4 बजे उठि कऽ पढ़ैत रहियै। चुप फेर झूठ नहि कोच ओते कऽ के पैसा दै छौ कोनो बाप कथी सर्विस जागीर खाइ छौ आँय गामे घरमे ने काम करै छै ओहो आँय तब ओते कऽ के पैसा दै छै आ तब जे तू ओना नहि पढ़ै छी नीक जकाँ से तऽ ओकरा तामस नहि उठतै गार्जियनके से कहतऽ हमरा। आइ दिनसँ तऽ नहि चलेबही मोबाइल नीकसँ पढ़बही ने जे कहबही से देबो आनिके जे कपड़ा लत्ता लेबही जे जूता चप्पल लेबही जे कहबही ने से देबो लेकिन टाइम पर पढ़ टाइम पर सब किछन कर मोबाइल नहि चलाइह बेसी करबही। अच्छा ठीक छै ले चुप आब नहि किछो कहतौ हमहूँ ओकरो समझा देबै नहि मारतौ किछो नहि कहतौ। बेस्ट कहना रहियो कीन देली ले कीन ने देली कीन देबौ आब ओ पैसा तखनी नहि छलै हर घरमे हाथेमे पैसा रहै छै कीन देबौ। मिथिलेश लेलकै जूता कते नीक छै 2200 मे तऽ ओकर बाप तऽ धनिक छै रौ कीन देबौ रसे रसे सब किछु हम कीन देबौ ल ले नहि नहि कान आब तर हमहूँ अङ्गना बाढ़ै छलियै। नमस्कार सादर प्रणाम दर्शक भगवान अखन अपने सब जे वीडियो देखलिए है वास्तवमे अखनी ई प्रत्येक घरके समस्या छै। बच्चा सब जे छै मोबाइल पर भिड़ल रहै छै किताब छोड़ि दै छै आ मोबाइल पर भिड़ल रहै छै आ ई मोबाइल अखनी विद्यार्थी सबके लागि काल भए गेल छै। माय बाप कतऽ कतऽसँ कमा कऽ पैसा दै छै पढ़ै लए आ बच्चा सब मोबाइल पर व्यस्त रहै छै आ अहिना फेल होइ छै। तैँ विनम्र अनुरोध करऽ चाहब अपने सब मोबाइलसँ कनि बच्चाके दूर राखियौ तखने उच्च शिक्षा हासिल कए सकैए। बेटर शिक्षा हासिल कए सकैए। धन्यवाद।